किया खांसी हुए है बाप रे। ओए ये कथी भेलै? सर चकरा रहा है, उल्टी आ रहा है। हाँ तऽ सहिए छलै तऽ एकाएक केना सर चकराए लगलै? पेट से हो, इसलिए। पेट से? हाँ। हे, दिमाग खराब भऽ गेल की? हाँ। तो इसमें मारने वाली क्या बात है? हम बुझलहुँ अहाँके उल्टी होइ है, तबियत खराब है, बुखार है, तऽ पेट से माने 10 दिन शादीके भी नहि भेला वाला पेट से केना हो गेलियै? हाँ, दिमाग खराब भऽ गेल की? तो पेट से रहूँगी तो पेट से ही बोलूँगी ना, और क्या बोलूँगी? साँस सब बताओ के केकर वाला है? हाँ, हमर तुम्हारा ही है और किसका है? अच्छा, माने हमरा एक तऽ बुड़बक समझ लेली, बुड़बक समझ लेली। हमर शादीके कई दिन भेलै? जुमा जुमा 10 दिन भेलै? अरे मगिया, सच सच बतो। मुझे नहीं पता। ज़्यादा मुझे नहीं पता कर दे तू। कहाँ क्यों करो? पहले पहले बताओ। किसी का नहीं है, तुम्हारा ही है। जिद क्यों करो? हमरा उल्टा पुल्टा घोड़ा नहीं कह दे छियो। तो मुझे भी जबरदस्ती किसी के फंसाओ नहीं, मैं भी बोल दे रही हूँ। मानी हमर है। तो किसका है फिर? 10 दिन में तोरा है कैला हमरा तू गुस्सा दिलवावे छे। तो क्या तू करोगे तो? सही सही बोल के करो पहले बोल। अरे, मैं तो बोल रहा तुम्हारा है तो खाली सही से बोल, सही से बोल। और क्या सही से बोलूँ, बता तो रही हो। जब मार लगतो तो अपने तू बोले लगबी कि तोर माई के फोन करियो। मम्मी को कॉल क्यों माँ बाप के करोगे? फोन करियो। क्यों करोगे माँ बाप को कॉल? कसम खा के बोल। किस चीज़ का कसम खाओ? कि नैहरा में चक्कर उक्कर छलोगी? है बोलना, बोलना, ला दिलोगे। हाँ, बोलना। 10 दिन हमार शादी नहीं, शादी नहीं भेला, बच्चा हो जाता। चल रहा था चक्कर, छोड़ दिया। केकरो जे हम कहबै अभी कोई सुनते तऽ हमरा की थू थू करतै कि नहि करतै कि देख फन्ना के 10 दिन शादी नहीं भेलै आ महीना दिन के बच्चा है। आँय कनको सर हमरा से जब कला हमर नाम अथी कर देला जेकर बच्चा छल तऽ ओकरे से ने कऽ लेती तऽ हमर कला जिंदगी बर्बाद कर लीजिए। तो तुमने मुझसे पूछा? घर वाला कुछ मम्मी पापा से पूछ के कि मुझसे पूछ के किया, बताओ तो। तोहर मम्मी पापा हमरा बतेलकौ? तो जब हाँ? उससे ही पूछो ना, उसे पता होगा तब ना तुम्हें बताएगा। हद हो गया। तऽ तू केला किया नहीं बतेली? हैं? मैं क्यों बताऊँ? तऽ अगुआ के तऽ अगुआ जब मिलते तऽ ओकरो हम चोटिएबै हम। अब वो साला केहन लड़की से हमरा शादी करवा दे। जब अगुआ के मालूम छलै मानी कि हाँ हमही एगो ओकरा मिललियै, नुका छुरा के छुपा मानी बात छुपा छुपा के हमरा से शादी करवा देलक। जब गेल छलियै शादी करे तऽ कुछो तऽ बोलली नहि, देखे में तऽ लगै छलियै अथी। आप कहे ऐसे, इधर सुन ना, इधर सुन ना, हम जे कहै मैं छियै कुछ सुन। नहीं सुनूंगी। अभी मुझे परेशान मत करो, ऐसे सब चकरा रहा है मेरा। मैं क्या बोलूँ तुम्हें? सही सही बोल, हो गया। क्या बोलूँ सही सही? नैहरा में तू हाँ। केकरो से प्यार करे छली? कर रही थी, छोड़ दिया हूँ। और कितने बार बोलोगे? तऽ तू ओकरे ला ना जो ना, हमरा ला हमरा से किया बियाह के? हाँ, किया बियाह के? मैं तुम्हें शादी नहीं किया हूँ, मम्मी पापा ने दिलवाया ना शादी। वाह रे वाह। तो हमें क्यों फंसा रहा बिना बात के? उल्टा ले गलती। उल्टा। उल्टा ले तू सीना जोड़ी। चुप हाँ? जा। सीना जोड़ी। सीना जोड़ी, मैं सीना जोड़ी किसी के साथ करती भी नहीं हूँ। पहला नंबर तो तू कम बोल क्योंकि अगल बगल के सुने इस बारे होते। में मुझे भी नहीं पता था, अभी पता चला। जब तू नहिरा में नहीं प्यार पता था मुझे, बता नैहरा रही में हूँ ना। प्यार करे जब थी। कर रही थी जब की बात अलग है। तब तू ओकरे से केला नहीं केली? तो क्या हमार जिंदगी बर्बाद करी? जब कर रही थी जब की बात अलग है। तू तो घर में टांड पहले मांगिए। बैठ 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 बैठ। पहले तू पहले ही बतो, नैहरा में तू करे चली कि? मैं बता रही हूँ ना, जब कर रही थी जब की बात अलग है। मुझे अभी पता चला है, तो इस बात को बतंगर क्यों बना रहा है? तोरा कथी लगे? तोरा हम रख लेबो? तो नहीं रखना तो मत रखो। लगाइयो माय बाप के फोन। लगाओ माँ अभी बाप। गरिएबो, 4 गो गाड़ी देबो। हाँ दे दो, लगाओ कॉल लगाओ। क्या दो जो क्या नहीं। जब बेटी एहन कलंकनी छलै तऽ हमरा से शादी किया करलकै? हैं? मुझे खुद नहीं पता तो मम्मी सबको क्या पता रहेगा? माने बियाह कऽ लेली आ माने तोरा मालूमे नहीं। जब तोरा बच्चा छलौ लवहर वाला तऽ माय बाप के बतैती ना। 1 महीना भी नहीं हुआ है। माने आय तोरा पा मालूम चलौ? हाँ, अभी पता चला मुझे। पहले मालूम नहीं छलौ? पहले कहाँ से नहीं। मालूम होगा? 4-5 महीना होगा जब मालूम होगा ना। हाँ तो एक को महीना भी नहीं जकरा हुआ। पेट में बच्चा रहता ओकरा मालूम? तू हमरा सिखाबै छिगे? तू मुझे इतना बहस मत करो तो मेरे साथ। मुझे पता होता तो मैं तुम्हें बता देती। जब मुझे इस बारे में अभी खुद ही हमर पता मम्मी नहीं था। अभी घर पर नहीं हो, समझली? पप्पा घर पर नहीं हो, कोई नहीं हो घर पर। तो क्या करोगे तुम? मार पीट के सुता के भेगला देबो। नहीं हाँ, नहीं भेज दो। कह दे छौ ज्यादा एरी तेरी हमर नाम घिना देबी। गांव के समाज सब की कहते? थू थू कहते कि नहीं कहते? तोरा बात को तोरा हम संभालने नहीं रखबो। की बात, बात को संभालने के बजाय सर तोरा पे हम सर नहीं पे- रखबो मम्मी। चल चल तू कल अखनी हमरा घर के घिना देबो। चल चल, घर में की जा छै जो।